देख सकै छियै एहिठाम अखन कते लोक छै और पानियो बहुत कम छै। पीछा के अहाँ वाटरफॉल देख सकै छियै कते सुंदर लागि रहल, कते ऊंच से गिर रहल है, जकर खूबसूरती देखे लेल कते सारा लोक एहिठाम एलै हँ। I don't wanna fall in love, I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love, I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in love. I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल, हम प्रकाश अहाँ सब मिथिलावासी के स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरी के एकटा नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। और इस सुंदर सन मैथिली ब्लॉग में अहाँ सब गोटे देख सकै छी, अहाँ सब गोटे कते सुंदर जगह पर हम लोग आबि गेलहुँ, कते सुंदर ई देख सकै छियै। तो अखन एटमोस्फेयर जे वातावरण छै पूरा हरा भरा और मौसम देखियौ कते रंगीन छै, कते बढ़िया लागि रहल है। तो अगर हम जगह के बारे में बताबी तो अखन हम एलिए हँ उस्सन गाँव, जेकि महाराष्ट्र के पालघर जिला के जे वसई विरार या ताहिमे आबै छै। और अगर हम एग्जैक्ट लोकेशन अगर बात करी तऽ एग्जैक्ट लोकेशन ई जे छै विरार फाटा से जे ब्रजेश्वरी वाला रोड एलै हँ, ब्रजेश्वरी मंदिर से लगभग 1 से 1.5 किलोमीटर पहिले एकटा राइट छै। अहाँ जे मेन रोड से एबै ओतऽसँ राइट लेबै, अहाँके गूगल मैप पर लोकेशन डालैके यऽ उस्सन गाँवके, और उस्सन गाँवके अथी लोकेशन जहन डालबै तऽ अहाँके डायरेक्टली एहिठाम लऽ के चलि आयत। और एतुका नजारा अहाँ सब गोटे देख सकै छी कते सुंदर छै। अगर हम अहाँके देखाबी देख सकै छी बैक कैमरा से कते सुंदर लागि रहल है, पूरा ई डैम छै उस्सन गाँवके डैम। और एकर पीछा के अहाँ व्यू देख सकै छी कते सुंदर पहाड़ पूरा अखन हरा भरा भऽ गेल छै बारिश के कारण। मौसम देखियौ कते सुंदर लागि रहल है और वीकेंड के लेल सबसे मस्त जगह छै। अगर मुंबई महाराष्ट्र में रहै छी तऽ अहाँ सब एक बेर रिक्वेस्ट करब कि एक बेर अहाँ एहिठाम जरूर आउ। एतऽ एहिठाम आबैके सबसँ बेस्ट जे तरीका छै, अहाँ जे टू व्हीलर छै मोटरसाइकिल ओहिसँ आबि सकै छी। और अगर अहाँ कारोसँ आबै छै तऽ कारोसँ आबैमे कोनो दिक्कत नहि छै, कारो जे छै ने लास्ट पॉइंट तक लगभग चलि आबै छै। और ई दुनू ऑप्शन अगर अहाँ पासमे नहि यऽ तऽ अहाँके जे छै ने ट्रेनसँ सेहो आबि सकै छी। ट्रेनसँ अहाँके वसई विरार कतऽ अहाँ उतरू, वसई विरार उतरलाके बाद अहाँके वसई विरार वेस्टसँ छै ने ब्रजेश्वरीके लेल ललका एस टी के बस भेट जायत। अहाँ ओकरा कहबै हमरा उस्सन गाँव उतरैके यऽ, I think so भाड़ा 30 से 35 रुपैआ हैत। तऽ उस्सन गाँव उतरलाके बाद अहाँके छै ने ओतऽसँ अगर अहाँ बससँ आबै छै तऽ अहाँके 1 से 1.5 किलोमीटर पैदल चलि कऽ आबऽ पड़त। अगर अहाँ सब गोटे हमरासँ पूछी कि एतऽ सबसँ आबैके बेस्ट वे कोन छै, कोन चीजसँ अहाँके अयबाक चाही, तऽ हम अहाँके रिकमेंड करब कि अहाँ जे छै ने अपन पर्सनल गाड़ीसँ आउ। किएकि कहल जाइ छै कि ओ महान पुरुष कहने छथिन कि मंजिलसँ ज्यादा मजा जे छै ने सफरमे आबै छै। और ओकर जीता जागता एग्जाम्पल अहाँ सब गोटे देख सकै छियै। जहन एबै तऽ रस्तामे अहाँके एते सुन्दर सुन्दर एतऽ जे छै नजारा देखत, एते सुन्दर अहाँके पहाड़ झरना, तब एते सारा हरा भरा जे छै हरियाली चारू तरफ देखबै ने, ओ देखलाके बाद छै ने अहाँ मंत्रमुग्ध भऽ जेबै। और एकरा देखलाके बाद छै ने अहाँ अपना आपके बिसरि जेबै। और अहाँ सब मैथिलीके बता दी कि आइ हम पहिल दिन मोटो ब्लॉगिंग कऽ रहलहुँ और एते सुन्दर नजारा से हमर शुरुआत भेल, जेकर प्रशंसा हम शब्दमे नहि कऽ सकै छी। एकरा एहिठाम अयलाके बाद अहाँ जे छै ने एकरा महसूस कऽ सकै छी जे एखन हम कऽ रहलहुँ हन। अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम पहुँच चुकल छी हम और एकर मेन एंट्रेंस छियै। देख सकै छियै डैम जे छै पूरा ओवरफ्लो भऽ रहल है और पानि जेना अपना सबके गाँवमे बाढ़ि आबैए ने, रोड क्रॉस कऽ के जाइ छै, तेनाहिते एहिठुमका रोड देखै छियै क्रॉस कऽ के गिर रहल है। लेकिन बहुत लोग जे छै ने एतयसँ रिटर्न भऽ जेथिन, हुनका छै कि मेन जे वाटरफॉल जे झरना छै ने इएह छियै, लेकिन ओ चीज सही नहि छै। जे मेन झरना छै ने बहुत आगे छै। तऽ चलू अपना सब गोटे एकरा क्रॉस कऽ कऽ तकरा बाद आगे चलैके छै। मैथिल देख सकै छी अहाँ सब लेल कते सुन्दर हम जगह फाइंड आउट केलहुँ हँ, तकलहुँ हँ। जे गोटे गाँवमे रहै छी तऽ हुनका तऽ जगह देखैके लेल भेट जाइए। गाँवमे जेना बाध बन सब जाइ छै, ओते गाँवके लोकके एहन जगहके छै ने अथी मलाल नहि रहल। लेकिन जे गोटे बाहरमे रहै छी हुनका छै डेली काम काजसँ फुर्सत नहि भेटै छै, वीकेंड पर टाइम भेटल, ओहोमे लोक सोचै छथिन कतऽ जाउ, हुनका नहि जगह पता रहल नहि किछो। आओर ओते लोक एफर्ट्सो नहि डालै छथिन, किएकि अपना सब हुनका लोक बेसी जे छै ने वीकेंड पर हम देखै छियै, हम जे आइ तक विटनेस केलहुँ हन कि वीकेंड पर ओ घूमै फिरैसँ ज्यादा जे छै ने खा पी कऽ सुतनाइके प्रेफर करै छथिन। लेकिन ई जे ट्रेंड छै ने एकरा चेंज करैके छै। जे अपने सब यूथ छियै आओर अपना मिथिला मैथिलीके लेल जे करऽ पड़तै अपने सब करबै आओर हम कऽ रहलहुँ हन अहाँ सब गोटे देख सकै छियै। ओना तऽ डैम या चाहे एहन कोनो जगहके बारेमे डिस्क्राइब करैके लेल बेसी हमरा पासमे शब्द नहि यऽ, लेकिन एतुका जे छै ने 4-5टा हम जे मेन यू एस पी छै, एकर जगहके जे विशेषता छै, ओ हम बतबैके लेल चाहै छी। सबसँ पहिले अहाँ जखन कखनो एहिठाम आबै छियै, अहाँके छै ने पॉल्यूशन फ्री जगह भेटत। नहि एहिठाम अहाँके साउंड पॉल्यूशन भेटत, नहि एयर पॉल्यूशन भेटत। अहाँ सब सुनि सकै छियै बहुत सारा जे पक्षी सबके आवाज, जे अपने सब बिसरि गेल छियै जे शहरमे रहै छियै, एहिठाम तऽ अहाँके पूरा सुनाइ देत। दोसर, जखन अहाँ ओतऽसँ अगर अहाँ बससँ आबै छियै, जहन अहाँ मेन रोड छोड़बै, चाहे अहाँ गारोसँ आबै छियै, ओहिठामसँ लऽ कऽ डैम तक आबैमे छै ने लगभग 1 से 1.5 किलोमीटरके रास्ता छै आओर 1 से 1.5 किलोमीटर छै ने पूरा गाँव छै। तऽ अहाँ जहन एहिठाम एबै तऽ अहाँके छै ने गाँवके, अपन गाँवके, तऽ अहाँके छै ने अपन गाँवके याद आबि जायत। तेसर, अहाँ सब गोटे देख सकै छियै एतेक खूबसूरत ई पहाड़ जे छै ने, एकरा विटनेस करबै। एतऽ जहन एबै ने, एकटा अलग सुकून। अहाँ जहन एबै ने तऽ जे बाइली दुनिया छै ने, ओकरा बिसरि जेबै, कियाकि हम एलियै हन आओर ओ चीज फील कऽ रहलियै। एतेक सुन्दर पहाड़ देख सकै छियै, ओकरा ऊपरमे देख सकै छियै कतेक सुन्दर बादल मंडरा रहलै हन, लागै छै अखने पानि हेतै। मेघ सब पूरा देख सकै छियै कते लागल छै। ओकरा बाद देख सकै छियै कते सुन्दर रिमझिम रिमझिम बारिश भऽ रहलै हँ। एकर लुत्फ उठेबै ने आओर ई सबटाके कॉम्बिनेशन जे बनै छै ने, तऽ एकटा अलग सुकूनदायक जे छै ने मूवमेंट बनै छै, जेकि अखन हम फील कऽ रहलहुँ, जेकि अखन हम महसूस कऽ रहलहुँ हँ। आओर हम चाहै छी कि अहाँ जतऽ कतौ भी रहै छी ने, वीकेंड पर एहन जगह पर, स्पेशली अगर अहाँ बाहरमे रहै छी, तऽ प्लीज घुमैके लेल जाउ, बहुत सुन्दर लागै छै। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै, जेनाकि अपना सबके गाँवोमे जे छै ने अखन धान रोपनी सब चालू भऽ गेल छै। जेनाकि अहाँ सब गोटे हम कहलहुँ कि एतऽ छै ने 1 से 1.5 किलोमीटर तक जे छै ने पूरा गाँव ओहिमे पूरा बसल छै। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै, एहिठाम छै ने गाँववला लोक सबके पूरा खेत छियै आओर देख सकै छियै एहिठाम छै ने धान रोपनी सब चालू भऽ गेल छै। किसान सब जे छै ने अपन देखै छियै धानके बिया सब पूरा छै, ऊपर ऊपर कदवा भऽ गेल छै आओर रोपनाइ चालू छै। तऽ अहाँ सब गोटे छै ने ई सबटा पॉइंट्सके छै ने कम्बाइन कऽ के छै ने एकर खूबसूरती देख सकै छियै, कते नीक लागि रहल है। आओर हँ, जे केओ भी मैथिल केओ कतहु कतहु जाइ छी, अगर अहाँ वेकेशन पर चाहे कोनो भी पिकनिक स्पॉट पर कतहु भी अगर अहाँ एहन जगह पर जाइ छी, चाहे कोनो भी जगह पर जाइ छियै, प्लीज अहाँ सब गोटेसँ हाथ जोड़ि कऽ हमर विनती यऽ कि ओतऽ कचरा नहि फैलैयौ, कियाकि हम अहूठाम एलियै हँ तऽ देखलियै हँ बहुत कचरा छै। जे लोकसब टूरिस्टे सब आबै छै एतऽ, मस्त पार्टी केलक, एन्जॉय करै छथिन आओर ओकरा बाद दारू, बियर, प्लास्टिक सबटा एतै छोड़िके चलि जाइ छै। तऽ अहाँ सब गोटेसँ रिक्वेस्ट करब, इनकेस केओ भी गोटे अगर एहिठाम आबै छी, चाहे कतहु भी जाइ छी टूरिस्ट अट्रैक्शन पॉइंट पर, टूरिस्ट पॉइंट पर, तऽ प्लीज अहाँ ई सब नहि करू, कियाकि ई सब केलासँ छै ने एहन सुन्दर जगहके छै ने, कहै छै ने जे खूबसूरतीमे दाग लागि जाइ छै। देख सकै छियै, अगर अहाँ एहिठाम आबिकऽ कचरा फैलेबै तऽ वाकई खूबसूरतीमे दाग लागि जाइ छै। एहिठाम अहाँ सब गोटेके सब किछु देखा देलहुँ, डैम, एतुका जे एतुखन जे वातावरण छै, मौसम छै ओ। ओकरा बाद जे छै ने अहाँ सब गोटेके लऽ कऽ चलि रहलहुँ हन जे अखुनका एतुका जे सबसँ मोस्ट ब्यूटीफुल जे वाटरफॉल छै, जे मेन यू एस पी छै जगहके, ताहिठाम अहाँ सब गोटेके लऽ कऽ जा रहलहुँ हन। ओहिके लेल अहाँ सब गोटे देख सकै छी सामनेमे एतऽ छै ने अहाँके 5 से 7 मिनटके छै ट्रैकिंग करऽ पड़त आओर 5-7 मिनटके नॉर्मल ट्रैकिंग केलाके बाद अपने सब गोटे ओ सुन्दर सन जे झरना छै तकर विटनेस, तकर छै ने देखबै खूबसूरती का। तऽ चलू सब गोटे आओर झरना देखै छी। I used to sleep with open eyes. I used to pray just to keep us alive. Now all I can see is we're drifting apart. I can't believe how it all turned dark. Bring me to light. Bring me the light. Bring me the light. Bring me the light. अहाँ सब गोटे देख सकै छियै एहिठाम अखन कते लोक छै और पानियो बहुत कम छै। पीछा के अहाँ वाटरफॉल देख सकै छियै कते सुंदर लागि रहल, कते ऊँच से गिर रहल हैं, जकर खूबसूरती देखे के लेल कते सारा लोक एहिठाम एलै हँ। अहाँ सब हुनको देख सकै छियै पूरा ऊपर भरल छै। खूब सुंदर मेमोरी के संगे हम उसका अपन मैथिली ब्लॉग एहिठाम खत्म कर रहलहुँ। आशा करै छी अहाँ सब मैथिली के पसंद आबैत हैत हमर ई जे मैथिली ब्लॉग के इनिशिएटिव छै से, लेकिन हमरा छै ने ओ सपोर्ट नहि भेट रहल है। पहिले जेना स्टार्टिंग में भेटल छलै अखन नहि भेट रहल हँ। हमर ब्लॉग सब गोटे देख रहलियै हँ, लेकिन छै ने अखन तक ओते जे चैनलके रीच हेबाक चाही, लगभग 2 साल से हम ब्लॉगिंग कऽ रहलियै हन, ओ जे छै ने आउटपुट नहि आबि रहल है। तऽ अहाँ सब गोटेसँ एकेटा रिक्वेस्ट है, अहाँ जतऽ कतऽ भी हमर वीडियो फेसबुक पर देख रहलहुँ, चाहे इंस्टाग्राम पर शॉर्ट या रील्समे देख रहलहुँ हँ, चाहे यूट्यूब पर देख रहलहुँ, चाहे ट्विटर पर देख रहलहुँ हँ, जतऽ कतऽ भी देखै छी ने प्लीज हमरा अहाँ सपोर्ट करू। तखने छै ने मिथिला मैथिलके छै ने एकटा आओर हम जे छोट छै ने हमर इनिशिएटिव छै ने मिथिला मैथिलके आगू बढ़बैमे एकटा छोट छिन हमरो सहयोग रहतै। तऽ एहि उम्मीदके संग हम अपन अजुका मैथिली ब्लॉग खत्म कर रहलहुँ हन। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।